एकरा तऽ कथी कहल गुआ डॉक्टर साहब से पूछ, बेटी के आ पुतोह के पूछ कथी कहै। कथी कहल? कहियो यो, कहियो हमरा। कथी कहलक? कहलक जे सिगरेट बीड़ी जे धूकै छी ओ छोड़ऽ के लागे। आ कथी दमा के बीमारी हो बुझला, आ जाय जे छै एकरा दिला ले छै, चलि जाइ छै दुकान दौड़ के। मालूम है, कोई न रुपया दे। हाँ। जे हमर साथी है ओकरा से लेली रुपया कर्जा 25,000 रुपया। आ तब डॉक्टर बीड़ी सिगरेट पी के बीड़ी चक्कर सिगरेट के पिए के ना, बीड़ी सिगरेट के गाल को हाथों नहीं लगबे के। ये यहाँ के फोफड़ा में धुआं हवा जड़ जड़ का राख भ गया। बुझी कोयला जका भगलू फेफड़ा, आ आब जे हाथ लगैले तो चल जाइत रह त हाथ धोइ जइहे ऊपरी। हाँ, अखनी 25,000 टका, 5,000 टका और बाकी है। कहली है। दै ले चल। छोरी के मेहमान के कहली गे, मेहमान के कही न तो अपना ससुर सबके कही न देते से हमर माय फोनो काटि दे कि पूछी हुआ। हाँ, कोई ककरो नहीं करे छै, बुझलियै ने माय? चल। चल। चलू। आइ दिन से नहीं देलकौ। नहीं। टाका तू कह जो बीड़ी में हाथ न लगैयो, बीड़ी में हाथ जे देख लेबू बुढ़िया त बुझियो तोरा की करबू। हाँ। चलू, चलू। कह दू नहीं नहीं पीबै। पीबै, पकड़िए ले कान, बुझलियै हो ने? राति जागल छी हॉस्पिटल में से, ओहिना तो हमरा आँखि में से चल। फुनफुन्नी छूटैया। माँ गे, हाँ। कहलियो कि आब तो तोर मनो ठीक भइए गेलो। हँ दा हे, आब एतेक खेबो करै छियै उएह आ मनो ठीक भेल, कनिक हल्लुक लगैया। देखिए बुआ, कनी दिन से जे सिगरेट बीड़ी नहीं पी त कते मन हल्लुक भेल, हाँ। कते के खाइय। आ कहलियो कि से जमा फोन करना छलो या कहलके दाइ, आबै आब ले। कनिक हरियलियै ने। हाँ। कनिया। हाँ, ये आब उ छूटल। कहलियो कि से जाइ छियो त हम फोन करना छलो। मेहमान फोन केने रहौ। हाँ। 2 दिन आ रहिती, देखिए हमरे में पैसा खर्चा भए के गेल। लागी तब चलि जायब। नहीं, अहाँके नहीं। अहाँके भैया पठा दे, अहींके भैया दऽ आयत। आब कते ना ना दिन देतौ से भैया, असकरुआ के देबै ने सब चीज। आ दाइ हमरा में पैसा ठीके खर्चा छै, हम भए फोन गेल। करि कऽ कहि दै नून छियै। कीन देतियौ। बुझली, हम फोन करि कऽ कहि दै छियै। हेतै कहि 2-3 दिन नहि जेबै। हेतै। नुओ तुओ कनिया एकटा देबै, पैसा हमरे बेमारी में सठि गेल। सोचै छी छोड़ा साँझ में बाजार जा कऽ हाँ। आ 2-3 लीटर तेल सब सब चीज लाबि कऽ पूरी उरी बना के पठा हाँ। देबै। आइ my, हाँ। मन ठीक लागी? कनिया छाती जे भारी लगल घर घर आइ छलै खोखियर से, आब छाती हल्लुक लगैया कनिया, बड़ मन हल्लुक, मन कहै छै खूब का काम करी लड़ी। ये देखियो, दवाई आ सिगरेट बीड़ी जे छोड़ली या तऽ कते अथी भेल मन हल्लुक, नहीं तऽ दिन राति खाउ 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 करैत रहै छलै। खाइतो ने नीक लगै छल, पानिओ ने पिए। तऽ ठीके माय, रुकू, हम आबै छी बोरा कनि लेने। घर घरियो कम भए गेलै कनि। ठीक है। मन केना केना करै। काम छै। बैठ कऽ अपन मोनके भरि मन जुड़ा लै छियै तब जेबै अङ्गना। ओते मुसरी लए गेलै, एके दू दू देलकै। ई तऽ सरुआ के माय जुटल लगै छै। कहैत रहा सरुआ जे हमर मायके मतलब दम्मा बीमारी हबऽ, पापा से पैसा लेने छल 25,000 टका। रुक, हम कहि कऽ आबै छियै असगरुआ के। जा, माय कतऽ चलि गेलै? कथी भेलै बौ? देखू ने माय कतऽ दिन चलि गेलै। कहलियै रुकू माय, आबै छी हम, कतऽ दिन चलि गेलै। गेल हेतै कतौ भेंट करै लए ककरो से, छोड़ू। बुढ़ियो के ना। फोन करि लिअ अपने से। My, my कहाँ गे? My कहाँ है? क्या निकली? केना गेलियै? इहे ओली छलै, कतऽ चलि गेलै हम साहब? पहिले बा, my नहीं घरे। नहीं, ओ न कतौ गेल होतै। कहैत रहली अहाँ के कि माय के अकेले नहीं छोड़बै, डॉक्टर साहब कहलकी कि अकेले नहीं छोड़े लागी। अपने चलि गेलै भैया। ये, हमरा इहे तीनू को ओली छलै तऽ बुआ गेलै फोन कर, हम कहलियै रुक। अहाँ के तऽ एको गो काम दै छी तऽ घर में रह जाब, एगो बूढ़ पुरान के न ख्याल करे अबैया। खाली देख लै छियै ओना कतऽ गेलै हँ, बुझलऽ? तू देख अभी ले ना असरवा हो के कोन छ कथी ए कैसे मम्मी बीमार है हाँ हाँ हमर मम्मी बीमार छलै लेकिन ठीक भऽ गेलै बोलते वही बैठ के बीड़ी पिए सब्जी कथी एगो पोल साइड में देखा हां हमर माय हां हे, झूठ बजै छै ए तोरे माई छिया वो दिन नहीं देखला जे जाय साला बाजार दिसा हमरे माई चखौला ने ये अखने हमरा कन देर पहिले कह दिया जे हमरा मन बड़ हलुक लगे बुढ़िया फेर हमरे माय तोरे माई छिया हो चल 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 देखो ना बाप रे बुढ़िया की करतै झूठ बाजे में लगे छमा ये आओ ना बाबूजी पतिया ने से कहीं त तोरे माई छ त विश्वास नहीं करे छ बुढ़िया ए बाप हो बाप रे देखा त तो देखी गई देखी गई ये की कहना छी देखी त सौंसे बीड़ी के देबा देखी त हम गई के तैया के ते गई नहीं उठा तोरा कत्ते समझे के तू नहीं मानला ना उठ गई तू कथी करे पर लागल छै घर में के आय कथी करे पर लागल छै घर में हमरा कह के छले आइ दिन से कन्या नहीं पीबो पर मन हलुक लगे ये बात जे कह दे तो टोला पड़ोस के कह के बेटा पुतोह दोसे करे सुनही देखी गई मेरा गई गई कत्ते पैसा खर्चा कर लोगो तब ना तू बुझाई जा देखी त ई डिब्बा लोग से देख बाप रे बाप देखी देखी कंपनी है किन लल रो दादा गई एते बीबी के तो की हेतो 4 दिन गई, और तोरा बुद्धि ना हो आय दिमाग नहीं कर को फेफड़ा जाई रह गेल बच्चा छै तू। बचते औरो अथी क लेते ये हमरा कहलो का जे तोर मता दियो ये बीड़ी पी वो हमरा देखा देना चलता हम चिल्ली जस करके माई चल एकरा ये ना कर ओना नहीं होतो एकरा गोर में जिंजीर बांध जिंजीर बांध चल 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 चलो चल ना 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 कर जा। नासा है लागल नासा न जाती ये मरवा चल लेकिन।